नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर सभगोटाके पाबनि भऽ गेल दीपावली, आब छठिके ओरियानमे सभगोटा लागि गेल हैब, हमहूँ लागि जायब। तऽ सोचलहुँ जे अहाँ सभके एकटा कथा छठिके दऽ दी जे सुनि लिअ अहाँसभ। तऽ सभगोटाके कहऽ चाहब छठि पाबनिके बहुत बहुत शुभकामना। आओर अहाँ सभगोटाके बीच हम कथा लऽ कऽ अबै छी तऽ हमरो मोन बहुत खुश रहैए, किएक तऽ अहाँसभ सुनै छी, कमेन्ट करै छी सुन्दर सुन्दर, से देख कऽ आरो मोन खुश होइ अछि आओर कहऽके इच्छा होइ अछि। तऽ अहाँसभ लग फेरसँ उपस्थित छी एखन छठिके कथा लऽ कऽ। तऽ चलू समय नहि गवाबैत अहाँ सभके छठिके कथा हम कहि दी। छठि पाबनिके हरेक विध तऽ हम देबे केलहुँ आओर धीरे धीरे देब, लेकिन आइ सिर्फ कथाके लऽ कऽ आयल छी। तऽ कथामे कहऽ चाहब अहाँ सभगोटाके जे छठिके दू गो कथा होइ छै। एकटा साँझके घाटे सुनल जाइ छै, एकटा भिनसरके घाटे सुनल जाइ छै। तऽ साँझके घाटे हमसभ जे सुनै छी पहिल कथा, से पहिले अहाँ सभके कहै छी। एकटा ब्राह्मणी रहथिन आओर हुनका एकटा बेटा रहै जकर विवाह भऽ गेल रहै आओर पुतोहु रहै, नया पुतोहु रहै, ब्राह्मणीके नया पुतोहु रहै। ओ बूढ़ीके पुतोहुके अयला किछे दिन भेल रहै तऽ कातिक महिना अहिना अयलै आओर छठि पाबनि रहै। आ बूढ़ीके खेतमे बहुत ऊखि रहै, बहुत ऊखि रहै। लेकिन बूढ़ीके स्वभाव जे रहै ने से कनि बहुत खिसियालू टाइपके स्वभाव रहै। स्वभाव हुनकर नहि नीक रहै, नहि नीक जकरा कहबै से रहै। ककरोसँ झगड़ा कऽ लेथिन, ककरो गारि देथिन, दिन राति गारिए दैत रहथिन। ककरो नीक बातसँ, नीकसँ, प्रेमसँ होइ छै ने आदरपूर्वक बतिएनाइ, से सब नहि रहनि बूढ़ीमे। तऽ छठिमे अहिना खरनाके दिन रहै। खरना दिन बूढ़ी सोचलखिन कि काल्हि सँझिया घाट छै। रातिमे बूढ़ी सोचैत रहथिन आओर सँझिया घाटके अगर हम से अपने जाइ छी तऽ घरमे के रहत, आ घरसँ अगर हम नहि जाइ छी तऽ हमर खेत परका सभटा ऊखि जे से दोसर कोइ लऽ जायत। आब हिनका मोनमे उथल पुथल रहै राति भरि। भोरे उठलखिन ने तऽ सँझिया घाटके तऽ ओ की केलखिन, पुतोहुके की कहलखिन, एकटा डण्टा हाथमे दऽ देलखिन आ कहलखिन कि जे अहाँ ने से आइ खेतपर चलि जाउ। साउस कहलखिन पुतोहुके जे अहाँ खेतपर चलि जाउ आ ऊख छै जकरा अपना सब कुसियार कहै छी, कुसियार छै, तऽ आइ पाबनिके दिन छै, देखब जे कोइ कुसियार नहि लऽ कऽ चलि जाय। किएक तऽ आइ काल्हिके लोकके बड़ छुतहर आदत भऽ गेल छै। बूढ़ी कहथिन बड़ छुतहर आदत, पुछबो नहि करत आ तोड़ि कऽ लऽ जायत, आ पुछबो करत तऽ लोक ओकरे लए उपजेने छी, हम एतेक खेती बाड़ी करै छी अपना लए करै छी ने, आ लोक लऽ जायत। से अहाँ ने किनको एकोटा ऊखि एतबो टाके नहि देबै, आ जँ कोइ तोड़ऽ लए आयत एहि डण्टासँ अहाँ मारि कऽ हुनका भगा देबै। साउसके बात केना नहि मानथिन, नया कनिआँ रहथिन। कहलखिन ठीक छै माँ, जाइ छी। अपन बूढ़ीके कहला अनुसार हुनकर पुतोहु विदा भेलखिन घाटपर, ओतऽ खेतपर। खेतपर गेलखिन, एकटा आड़िके कातमे बैसि गेलखिन। बैसि गेलखिन तऽ देखलखिन कि ओहि दिन घाटके समय रहै, सभ आदमी जे जाय से एकटाके ऊखि तोड़ि लै। नजर पड़ि जानि हुनकापर, कनिआँपर, तऽ कहै छै कि ये चाची एगो आइ ऊखि लऽ जाइ छी कनिआँ ये, एगो बूढ़ी दऽ कऽ हे कनिआँ एगो ऊखि लऽ जाइ छी, आइ छठि परमेश्वरीके अर्घ उठतै, लऽ जाउथ ने। तऽ कैला पूछै छथिन, लऽ जाउथ, पाबनि तऽ हुनके ने छनि, दिनकर दीनानाथके हाथ उठतै तऽ ओहूमे पूछऽके बात छै, लऽ जाउ। कोनो बच्चा आबैए, चाची एगो कुसियार लऽ लिअ, तऽ हँ लऽ लिअ, आ कोइ आबै पुछबो नहि करै आ तोड़ि कऽ लऽ जाइ। ई ककरो नहि रोकलखिन, ई उल्टा कऽ देलखिन। हिनकर साउस कहने रहनि जे ककरो नहि देब, आ जँ कोइ आयत तऽ हुनका अहाँ एहि डण्टासँ मारि कऽ भगायब। आ ओ की केलखिन, जतेक आदमी अबथिन तऽ कहथिन ये कनिआँ एगो लिअ कुसियार, से आइ छठिके हाथ उठतै, तऽ हँ हँ लऽ जाउ, किएक नहि लेथिन। आब तऽ ई उल्टा करथिन। आ जब लऽ जाइ ने तऽ मोने मोने कहथिन हे दिनकर दीनानाथ, हे छठि परमेश्वरी, अहाँ ने से जे लऽ गेलखिन हँ तिनका सभके रक्षा करबै, आ सङ्ग हमरो घर परिवारके सभचीज रक्षा करब, आ नीकसँ सभके हाथ उठि जाय। सेहे कहैत कहैत पूरा दिन आधासँ बेसी खेतके कुसियार ओ कनिआँके लोक लऽ कऽ चलि गेलै। साँझ पड़लै तऽ हुनका याद पड़लै, सभ घाटपर गेलै तऽ हम आब खेतपर की करू, सभके तऽ हाथ उठल छै, आब हम अङ्गना जाइ छी। रस्तामे आबऽ लगलखिन, आबऽ जे लगलखिन तऽ छठि परमेश्वरी की सोचलखिन जे बाप रे, एकर साउस एकरा डण्टा लऽ कऽ पठेने छलैए कि जे जो आ घाटपर तू देखिहे कोइ लऽ नहि जाउ, अथी खेतपर कोइ कुसियार नहि लऽ जाउ, आ लऽ जइहे तऽ तू मारिहे। ई तऽ की केलक, सभके देलक कुसियार आ सभके लेल नीक मनेलक जे सभके नीकसँ हाथ उठि जाय, सभके घर परिवारके रक्षा करबै, सभके बाल बच्चाके रक्षा करबै, आओर सङ्गमे हमरो। छठि परमेश्वरीके की ने की फुरै, ओ की केलखिन, एकटा खूब बूढ़, खूब बूढ़ सनके एकटा हाथमे डण्टा लऽ कऽ आ विदा भऽ गेलखिन। आ डण्टा लेने रहथिन आ जाइत रहथिन टुङ्गरल टुङ्गरल जे गेलखिन कनिआँ लग, कहै छथिन ये कनिआँ, ये कनिआँ, ये कनिआँ, अहाँ जे ऊखिके ओगरवाही करऽ लए साउस पठेने छलए से तऽ अहाँ सारा खेत आधा सुन्न करबा देलियै। बाप रे, आइ अहाँके साउस अहाँके घर नहि जाय देत ये कनिआँ। तऽ कहै छथिन जाय देथुन, की करथिन, आइ ने एतेक बड़का दिन छै, छठि परमेश्वरीके अर्घमे गेली हमर खेतक कोसियार, तऽ हमरा तऽ छठि परमेश्वरी जरूर नीक करथिन आ सभ तऽ हुनके हाथ उठेतै ने। आ माँके बात छै ने, साउसके दऽ तऽ गारि पढ़थिन, ओ सभ दिन पढ़ै छथिन, कोनो बात नहि, जाय देथुन, ई हमर चिन्ता नहि करत। आ कनिआँ आगाँ बढ़थिन आ बूढ़ीके रूप धऽ कऽ छठि परमेश्वरी एना कऽ डण्टा डोलबैत डोलबैत धीरे धीरे टुङ्गरल टुङ्गरल जाइ हुनका सङ्गे कहथिन ये कनिआँ, ये कनिआँ, अहाँके साउस तऽ अङ्गना नहि ढुकऽ देत, अहाँ की करब ये? तऽ कहथिन कि कैला ई चिन्ता करै छथि, हमरा माँ नहि लऽ जाय देथिन या लऽ जाय देथिन, ई जाउथ। एहि तरहे ओ 2 बेर 3 बेर टोकलखिन आ हुनकर पछोड़ नहि छोड़थिन कनिआँके। कनिआँ जखन घरके नजदीक आबि गेलै तऽ कहै छथिन ये कनिआँ, एना कऽ कहथिन ये कनिआँ, एगो बात कहू? तऽ कहलखिन हँ कहू ने। तऽ ये भरि गाम लोकके कोसियार देलियै, एकटा हमरो देब? तऽ कहै छथिन इहो छथि ने, खेते लगसँ एलियै यऽ तऽ नहि कहलथि जे एकटा कुसियार दऽ, तऽ एतऽ आबि गेलै तऽ कहै छथिन कुसियारके। जाउथ ने तऽ लऽ लिहथि, एहिमे कथी पूछै छथिन, आकि चलियै ने, आब तऽ साँझ पड़ि गेलनि, की करियै? छठि परमेश्वरी कहै छथिन बाप रे, कते बड़का देह दे अहाँके मोन अछि ये कनिआँ, अहाँके मोन भगवान कते टाके देने अछि, साउसके नहि डर अछि नहि किछो, अहाँ सभके देलहुँ आ साँझ पड़ैत अहाँ हमरो कहै छी लऽ लिअ, से हमरा बड्ड मोन होइए अहूँके एकटा किछो दितहुँ। कहलखिन ई हमरा की देथिन? तऽ कहलखिन नहि ये कनिआँ, हमरा मोन होइए अहाँके हम किछु दितियै, हमरासँ माँगू ने किछो। तऽ कहलखिन हम हिनकासँ की मँगियै, हमरा तऽ भगवानके कृपासँ सभ चीज भरल पुरल घर छै। कि एकाएक कनिआँके भेलै कि हो ने हो कोइ जरूरी दोसर आत्मा छथिन, हमरा एना भऽ कऽ कहै छथिन हमरासँ किछो माँगू, जेना भऽ जाइ छै भगवान लोकके माँगै छै तहिना हमरा कहै छथिन। हुनका मोनमे शङ्का जे भेलै ने तऽ ओ की केलखिन, कनिआँ हुनकासँ कहलखिन कि से ये माँ, हँ बूढ़ीके कहलखिन जे हमरा नहि बुझाइए ई कोनो दोसर आत्माके छथिन, ई के छथिन, कनि अपन हमरा किछु देती तऽ ई अपन परिचय दऽ दौथ के छथि। छठि परमेश्वरी अपन पूरा पियर पहिरने ओढ़ने खूब सुन्दर सनके रूप लऽ कऽ प्रकट भऽ गेलखिन ओहिठाम। छठि परमेश्वरीके देख कऽ कनिआँ हुनका पएर पर पकड़ि कऽ खूब कऽ कानऽ लगलखिन आओर गोर लागऽ लगलखिन। कहलखिन देखथुन एतेक दूरसँ एलखिन हे छठि परमेश्वरी, अहाँ अपन हमरा दर्शन देलहुँ। कहलखिन कि अहाँके एतेक बड़का मतलब जिम्मेवारी साउस देने छलै, लेकिन से डर भय सबटा त्यागि कऽ अहाँ कुसियार अपना डर नहि कऽ कऽ सबके देलियै यऽ, तऽ हम अहाँके आइ किछु देबऽ चाहै छी, हमरासँ अहाँ माँगू। कहलखिन हम की लेब, हमरा तऽ सब चीज भऽ गेल, ई अपन दर्शन दऽ देलथि, हमरा लेल इहे बहुत बड़का सम्पत्ति भऽ गेल, हमरा नहि किछु चाही। तऽ कहलखिन नहि नहि, हमरा तऽ देबऽके छै, अहाँ माँगू ने, पियर लेब कि उज्जर लेब? कनिआँ सोचमे पड़ि गेलखिन। कहलखिन कि उज्जर लिअ कि पियर लिअ, किया कहै छथिन? तऽ कहै छथिन उज्जर चीज तऽ सब चीजमे अशुभे होइ छै, जँ ई देबे करती तऽ पीरे दऽ दौथ, उज्जर लऽ कऽ हम की करब? कनिआँके बात सुनि कऽ छठि परमेश्वरी हुनकर पूरा देहमे गहनासँ पूरा देह भरि देलखिन। ओहिठामसँ छठि परमेश्वरी चलि गेलखिन। आब ई कनिआँ पूरा देह एकदम सोनासँ लदल गहना एलखिन अङ्गनामे। साउस तऽ देखिते मातर सूप बारहनि लऽ कऽ मारा जे छूटै छै से छुटलखिन जे बाप रे बाप रे, कतऽसँ कोन छौड़ा मौगी मनसा लग चलि गेल छलै तू, एते गहना तोरा के देलकौ हँ, तू कतऽ छलै हँ, खेतमे खेतमे कोसियार ओगरऽ कहने छलियौ, लोकके दऽ देले कि की? तऽ कहलकै ये माँ, लोकके तऽ देलियै हँ, लेकिन हमरो अपनो बड्ड गाँठ रहै, हमरा ने छठि परमेश्वरी आशीर्वाद देलखिन, दर्शन देलखिन आ उहे पूरा देहमे गहना देलखिन। कहलखिन गे गे, तू कोन एहन अथी छै बड़का आदमी जे तोरा छठि परमेश्वरी तोरा दर्शन देलखुन हँ, कथी लए? तऽ कहल तऽ सब वृत्तान्त कहि देलखिन जे एना एना लैवला एलखिन तऽ कहि देली। आब तऽ ओकरा ओ बुढ़ियाके तऽ तरबाके लगज मगजमे चढ़ि गेल। कहलकै बाप रे बाप रे बाप, एकरा पठेलहुँ जे कोसियार ओगरही तऽ आधा खेत हमर कोसियार लोकके दऽ देलक। खूब गारि बात देबऽ लगलखिन। बादमे कहलखिन तू भिनसरका घाटे नहि जइहे, बचलो खचल लोक लोक चलि जायत, से हम जेबै, आइ हम जेबौ भोरमे तऽ देखबौ जे हम के तोरा से छठि परमेश्वरी केना दर्शन देलकौ, जब तोरा देलकौ तऽ हमरो देतै। कहलकै हँ ये माँ, किया नहि देतनि, हुनका मोनसँ पुकारी हथिन, हिनका जरूर दर्शन देतै। भऽ गेल गारि बात कऽ कऽ पुतहु तऽ घरमे चलि आयल। साउस भोरे भोरे डण्टा लेलक भोरहरबामे आ खेतमे विदा भऽ गेल। एतऽ तक जतऽ कनिआँके बात छै से साँझके घाटके कथा अछि। तऽ अहाँसभ एतेक कथा सुनि लेब। हाथमे की करब, कथा सुनऽसँ पहिले जतेक गोटाके अथी अँकुरी जे रहै छै अपना अरघवला, से जे कथा कहथिन हुनका हाथमे दऽ देबै सबके औंकुरी। अहाँ की करब जे कथाके, जेना हम कथा कहबै तऽ सब जतेक लोक सुनैत रहथिन अपन अपन चङ्गेरा डालामे सँ औंकुरी हमरा हाथमे दऽ देथिन। आ ओ औंकुरी छिटाइ नहि छै साँझके घाटे। आ ओहि औंकुरी लऽ कऽ सभगोटा कथा सुनि लेथिन, फेर हुनकर औंकुरी लऽ कऽ हम धऽ लेबै आ फेर भिनसरका घाटे वएह औंकुरी हाथमे लऽ कऽ तखन फेर भोरहा घाटके आबके कथा जे अछि। कनिआँके वला कथा साँझ घाटके छलए आओर भिनसर घाटके कथा एहिमे हम कहि दै छी जे बूढ़ी आब भिनसरमे डण्टा लऽ कऽ गेलखिन। गेलखिन तऽ देखै छथिन एगो दूगो छौड़ा सब होइ छै, धियापुता सब जाइ कुसियारके खेतमे, डण्टा लऽ लऽ कऽ मारि मारि कऽ मारि मारि कऽ सबके भगेलक। गे गे धोछिया, गे गारि पढ़थिन से तोरे ला हम गे रे बदर खसुआ, तोरे ला हम छलहुँ कुसियार रोपने, सबटा तऽ साँझमे लूटि कऽ लैए गेलै, जेहो कनि बचल अइ सेहो तू लऽ जेबै, बाप रे तू केहन छै। खूब मारि मारि कऽ भगेलखिन। आ भगा कऽ जब हाथ ताथ उठि गेलै तऽ आबऽ जे लगलखिन तऽ साँझ भिनसरका घाटे तऽ कुसियारके ओगरऽके की बात, ओ तऽ ककरो छुबो नहि देलखिन। छठि परमेश्वरी फेर हुनकर परीक्षा लैवला बूढ़ एकटा बनि कऽ उएह रूप धऽ कऽ आ हुनका लग गेलखिन। कहलखिन कि ये बूढ़ी, ये अहाँके पुतोहु जे काल्हि आयल रहए, बाप रे सारा खेत लोकसभके दऽ देलकै आ देबो करै आ ओकरा लए नीको नहि। तऽ कहै हमर पुतोहु ने ककरो सङ्गे फँसि गेल अछि, ओकर चालि चलन खराब भऽ गेलै, कहै छै हमरा छठि परमेश्वरी भरि देहमे गहना लादि देलक। अच्छा, छठि परमेश्वरी ओकरा गहना देतै? ओ तऽ खराब अछि, हम तऽ ओकरा घरमे नहि रहऽ देबै। आ सेहे कहैत रहथिन आ रस्तामे आबैत रहै छठि परमेश्वरीके, हँ अहाँके पुतोहु तऽ सभटा दऽ देलक। तऽ कहैत कहैत जखन घर तक एलखिन बूढ़ी तऽ छठि परमेश्वरी कहै छै कि सभके तऽ कुसियार नहिए देली, कि हमरा देब एगो? तऽ कहलखिन अहाँ के छी जे अहाँके हम देब गऽ, सभटा तऽ लोके लऽ गेल। कि धकसँ बूढ़ीके याद पड़ि गेल कि दाइ हमर पुतोहु कहै छलै कि हमरा पुछने रहए, कहीं इहे तऽ नहि छै छठि परमेश्वरी? ओ कहलखिन हँ लेब तऽ हँ जाउ लऽ लिअ गऽ एकटा, कहि कऽ एना कहि कऽ कहलखिन लोक लैए लेलक तऽ लऽ लिअ गऽ अहूँ जा कऽ एकटा। तऽ कहलखिन जब हमरा दै छी तऽ हमहूँ अहाँके किछु देबऽ चाहै छी, हमरासँ किछो माँगू। कहलखिन अहाँ के छी से अपन दर्शन दिअ तऽ के छी? बूढ़ी कहलखिन। छठि परमेश्वरी अपन रूप लऽ कऽ दर्शन देलखिन। जखने दर्शन दै छथिन आ कि बुझि जाइ छथिन इएह छठि परमेश्वरी छथिन। कहै छथिन माँगू अहाँ हमरासँ की माँगै छी, पियर लेब कि उज्जर? बूढ़ीसँ बूढ़ी सोचलथि कि बाप रे बाप, सोना चानी तऽ घर भरि देलथि हँ हमरा छठि परमेश्वरी, सोना लऽ कऽ की करब, रुक चानी माँगि लै छी। कहलखिन पियर नहि लेब, उजरे दऽ दिअ हमरा देब तऽ। कहलखिन ठीक छै, जे अहाँ कहलहुँ सेहे अहाँके भेटत। कहि कऽ छठि परमेश्वरी ओतयसँ चलि जाइ छथिन। हुनका पूरा देहमे छठि परमेश्वरी अपन आशीर्वादके रूपमे चर्क जकरा कहै छै, उज्जर उज्जर देह पूरा देह भऽ गेल। आब तऽ ई अङ्गना आयल, पुतोहुके मारि मारि कऽ छूटल, गारि पढ़ऽ लागल जे तू कहले छठि परमेश्वरी सोना देलकौ चानी देलकौ, हमरा तऽ देखतह हैया देहमे हमरा की कऽ दे। कहलकै देखलक पुतोहुओके चिन्ता भेल। कहल माय की कहलखिन? कहलकै की कहली, हमरा पुछलथि हँ जे उज्जर लेब कि पियर लेब, तऽ हम कहलियै कि सोना तऽ भरिए देलकौ तोरे देहमे तऽ ओ भइए गेलै, तऽ चानी माँगि लै छी। तऽ कहलकै नहि हुनका गोर लागथुन माये। ओ ने अपन रूप दऽ कऽ हिनका चलि गेलखिन, हुनके आ पूजा पाठ करथु, छठि परमेश्वरीके कृपासँ हिनका सभ नीक भऽ जेतनि। से कहि कऽ अँकुरी जे हाथमे रहै छै से छीटि दै छै आओर कहै छै जे सझिया घाटे कनिआँके भेल सभके हुए आ जे भोरहा घाटे साउसके भेल ककरो नहि हुए। जे सझिया घाटे साउसके भेल अथी पुतोहुके भेल किनको नहि हुए, जे भिनसरका घाटे साउसके भेल से सभके हुए, जे सझिया घाटे पुतोहुके भेल किनको नहि हुए आ जे भोरका घाटे साउसके भेल ओ किनको नहि हुए। पुतोहुवला सभके हुए, साउसवला किनको नहि हुए। इएह कहि कऽ कथाके समापन करब अहाँ सभगोटा। आओर अकुरी जे छिटबै से अकुरी बीछ कऽ प्रसादीके रूपमे सभगोटा लऽ लेब। तऽ छठि परमेश्वरीके इएह कथा छल। अहाँ सभके केहन लागल जरूर कहब। जँ अहाँ सभके पसन्द आयल हुए तऽ अहाँ सभ कतऽसँ सुनै छी जरूर एकटा कमेन्टमे लिखब जे हम फलाँ ठामसँ सुनै छी आओर अपन आशीर्वाद कर देब। आओर छठि परमेश्वरीके इहो कहब जरूर, हमहूँ छठि करै छी, हमरो छठि जरूर नीकसँ पूरा करथि। जय छठि परमेश्वरी, गोर लागै छी।